छियै दोसर यहाँ देखै लए देत कि नहि देत। भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले, हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। क्या क्या हुआ दिल के साथ मगर तेरा प्यार नहीं भूले, हम भूल गए रे हर बात मगर तेरा प्यार नहीं भूले। ये मालकिन, ये मालकिन, कोई न बोलै छै। ये मालकिन, ये देखै छियै जा कऽ देतै कि की करतै नहि करतै। भरि गाँवसँ मांगि कऽ एलियै लेकिन केओ नहि देलकै। देखै छियै एकटा दूटा रुपैआ देलकै हन आ चूड़ा देलकै हन। आब एहि दुआरीमे देखै छियै जे एहि घरमे की करतै नहि करतै। ये मालकिन, ये ये मालकिन, के छी? हम भीख मांगनी छी, कनि भीख दिअ ना। सौंसे गाम मांगि कऽ एलियै चाची, हमरा केओ नहि देलकै हन भीख, बुझलियै? के देलक भीख? केओ नहि चाची देलकै हन हमरा भीख, भूखो लागल है। अहाँ कानै छी किए? हम की कहब चाची, हम किए कहने छी। की भेल ये? की होत, हमरा कनि भीख दिअ ना। अच्छा एतऽ बैठू, हम लऽ कऽ आबै छी। आउ। मोबाइल निकालै छी, बड़ी देरसँ नहि देखलियै हम, देख लै छी। रे मंगला रे, रे मंगला, हमरा छोड़ि कऽ तू कतऽ चलि गेली रे? हम भटकै छियै। रे मंगला रे, केना कऽ केना कऽ तू हमरा छोड़ि देली रे? केहन तू निदर्द भऽ गेली रे? रे मंगला रे, तू हमरा लिअ। दियौ चाची, एहिमे कऽ कतेक यै। प्रेम तू हमरा से करै छली रे मंगला। मंगला, ई अहाँ की बाजि रहल छियै? आँय? ई अहाँ मोबाइल मे चुम्मा लै छियै आ कहै छियै रे कते बेईमान भऽ गेली रे मंगला। रे मंगला, रे मंगला, केना हमरा छोड़ि कऽ चलि गेल यै। रे मंगला, पागल बना मंगला देलक के रे। छी अहाँके से? हँ चाची। हाँ? हँ। की अहाँके बेटा? नहि, हमर घरमे हमर लवर छलै, ओ हमरा से बियाह केने छलै। बियाह केने छलै? हँ, पहिले हमरा से सुनू ने चाची, हम सबटा कहानी हम कहै छी। हमर दिल के बात सुनै वाला चाची हमरा केओ नहि। की भेल अहाँ साथ? चाची, हमरा साथ बहुत बड़ा घटना भेलै। हम की कहू अहाँके, हम कि हम बेटिए बराबर है। की भेल बोलू ने? शादी भेल रहे से ओतऽ से भगा देलक? हँ, मंगला नाम के लड़का छलै। हम देखै छियै, इएह लड़का छियै। कोन लड़का? हैया ई, इएह है। कहाँ ये? इएह कहाँ छियै। देखै? मोबाइल हम आयल यऽ। की भेल तब मोबाइल देखै छी? तऽ ई हमरा से पहिले प्यार प्रेम करै छलै, बुझलियै? बड्ड चाहै छलै ओ हमरा, तऽ बियाह कऽ लेलकै। आ बियाह जे केलकै तऽ हमरा साथ बुझिते छियै गलतो व्यवहार भेलै। हमरा पेटमे 5 महीना के बच्चा है चाची। एकर बाद ई हमरा छोड़ि देलकै, बुझलियै? हम दर केहन छलै बजर खसुआ आई बेचारी के। देखियौ, 5 महीना के पेट में बच्चा छै आ तब उ छोड़ि देलकै। देखो ये के छै। देखियौ ने, ये बेईमान लाइट बढ़ाइयो ने, लाइट बढ़ाइयो ने। हैया लाइट बढ़ल छै। लाउ तऽ देखो। देखियौ ने, लाइट बढ़ा देलियन। हम केना कऽ ई दुनियामे जीबै? हे भगवान, ई तऽ हमर बेटा छी मंगला। केहन हमर जिंदगी बनेलहुँ रे मंगला रे, कतऽ गेला रे? तेकरा मोबाइल में कतौ सब फोटो एलै? कते तू हमरा एहि से तऽ बहुत प्यार बड़ा करै घटना कहै छलही। छै। कहना तू हमरा अहाँ एतऽ बैठू तऽ। अहाँ एतऽ बैठू। देखलियै ने चाची? एतऽ बैठू, हम आबै छी पता लगा कऽ। रे मंगला, मंगला रे। की भेलै? उठ तू। बाप रे, एते बड़ा तू जुलुम कऽ देलही, एते बड़ा घटना आ हमरा जे छै से की भेल हम की केलियो तोरा? की कैली हना? कोनो लड़की के तू जीवन खराब कैले हन? लड़की के? हाँ। कोन लड़की के? कोन लड़की के? एगो भीख मंगनिया के तू जीवन खराब कैले हन? ना ना। अगर चल अखन तोरा देखबै छौ त आइ तोरा मारैत मारैत तोरा पीठी के छलनी हो जाय छौ। चल छुतर कलम खींचते केहन तू हमरा उम्मीदे नहि छलै एते पढ़ा लिखा कऽ तोरा हम केहन सबटा माटि में मिला देले। ये कोनो भीख मंगिया साथ हम नहीं गलत काम के चल देख। चल तू आ। रे मंगला रे, देख केना के तोरा बोलबो रे मंगला हम रे। देखी पहिले रे मंगला, ई छोरी यहाँ पर केना चले ले? केना चले सब तोहर चाइल करतूत से एतऽ अइले हना। कते तू हमरा चाहे चली रे मंगला। रे तू एते बड़ा घटना कैले रे बजर खसुआ, एको बेर तू बजला? लाज लिहाज भेलौ जे बेचारी के साथ तू एते बड़ा घटना कैली? एको लाज लिहाज के तोरा जे छै से एको ख्याल नहीं लो, विचार नहीं लो। बाप तोहर एते बड़ा पद पर अब तेकर बेटा एते जे छै से गट्टर में मिला देली, तू नीच मिट्टी में मिला देली सबटा मान मौत। बाजने रे, बाजने रे सारा दुआ बाजने। त की भ गेलै गे? ओनाहिते जब तक बाल बच्चा नौजवान रहे त ओनाहिते गलत कनी मनी करते रहलिए, तै के मतलब की तू कर तोरा कहे के मतलब की? मतलब की गलत के नहीं मेनी भेलै? हाँ तू कहली हाँ हे बेचारी के आखिर केकरो बेटी छै, 5 महीना के बच्चा एकरा पेट में पालि रहल छै, अब एकरा शादी विवाह हेतै? कौन सा बड़का बात हो गेलै? पैसा दऽ दही बस नुकसान करवा लेते। हे भगवान रे, नुकसान कऽ लेतै? तू एकरा जिंदगी से तू खिलवाड़ केलही। जिंदगी के साथ कुछ नहीं खिलवाड़ के जाने खिलवाड़ नहीं। सुन, एकरा साथ हाथ तोरा जे छै से बियाह कर हमरा सामने में, एकरा अब हमरा घर के जे छै से बहू बना लै छी। तू जे छै से बात मान, एते बड़ा जे छै से जुलुम कैली हन आ तब जे छै से हम नहि जानै छियै। रे मंगला रे, रे मंगला रे, केना के तू हमरा भूल गेली रे? से पहिले कह त। रे रे, केना तू करे छे रे? हट ना, पैर छोड़ ना। रे तोहर वाला हमरा 5 महीना के बच्चा हो पेट में, तकर बाद तू हमरा एहन स्थिति कऽ के भागि गेली रे मंगला। रे मंगला, हम केना रहबै रे? देखी त केहन फेस भऽ गेलै, केहन उलिया भऽ गेलै हमर सब चीज रे। हम एहने रहियै रे? से कहने रे मंगला रे। हट हट रे, आब हमरा ये निकाल लगना से बाहर, ई नाटक ड्रामा हमरा नहीं निक लाग रहल। अरे सुन, निकल ना, निकल निकल बाहर। अरे मार दे, आखिर केकरो बेटी छै, एकरा शादी विवाह हेतै, एकरा साथ तू खेलवाड़ कऽ लेलही, आज तू एकरा धक्का मारि के भगबै छी। आज तोहर खून, तोहर खून एकरा पेट में 5 महीना के पालि रहल छै। अभी हमर जे छै से इज्जत भेलै, हमरा घर के बहू भेलै। तो बहू भेल तो तू घर में रख ले, हम चल लियो बाहर। तू बाहर कतऽ गेलही? रे मंगला रे, कतऽ जाइ छी तू रे? तोरा एक बेर कहली छोड़ के हमरा पीछा सामने केना में छोड़ तोरा दे? जे छै से हाँ? हमर पीछा हम छोड़ि दियौ तोहर। हमरा घर तक केना पहुंच गेल? हमरा खून हमरा पेट में छौ, केना हम तोरा छोड़ि पैसा ले देबै दी, मंगला? पैसा ले जो कोनो डॉक्टर के पास। ना, हम पैसा नहीं लेबै। सफाई करवा ले जो। हमरा प्यार के निशाना रहत, एहन बात हमरा नहीं करे मंगला रे। ये छोड़ ना। नहीं छोड़बो हम तोरा, तू अपना घर में हमरा रख ले। जिंदगी में हम तोरा रख सकै छी की बुझली? हम कहियो नहीं। छोड़बो। अच्छा प्यार छोड़। सुन, हमरा सामने में तू सिंदूर डाल, अपना घर के बहू बनेबै। ये हम एकरा से बियाह करबै? हैं? जहिया तू अपन खून एकरा 5 महीना के पेट में पालि रहल छै, तहिया तू हमरा से पूछले, तहिया तू ई सोचले जे एकरा साथ हम जे छै से एते बड़ा घटना नहि करबै? आइ काल्हि के आबै वाला डेट में हमर की हेतै नहि हेतै, तखन तऽ तू नहि सोचले। अखन तू बहुत इज्जत मान सोचि रहल छै। तोरा लोक चक्कर में सुनतौ, पागल भऽ गेलियौ। अखनी थाना चलि जेतौ तऽ तोरा जे छै से फुर्सत नहि हेतौ। ई जे छै से मकान देखबै छी, सारे जे छै से मिट्टी में मिल जेतै। एहिके लऽ कऽ तू सोच मंगला, अखन तू जे छै से हमरा घर के बहू बना ले। धर सिंदूर हाथ। तोरा देख ले। देख हम धर। जिंदगी कटै छियौ रे मंगला। बाप रे बाप मंगला, हमरा उम्मीद नहीं रहे जे एते बड़ा तू हमर बेटा एते बड़ा घटना करबी। दही दही सिंदूर दही ने बजर खसुआ। हमरा अपना दही। न रे दही। निधा 5 बेर जो। बाप रे बाप, छुतहर कलंखी बेटा। कनिया एहिके छोड़ू। चाची हमरा अपन बेटी बुझबै ने। चाची हम अहाँके साउस भेलहुँ आ साउस नहि, हम पुतोहु नहि, अहाँके पुतोहु नहि मानब, हम बेटीके दर्जा अहाँके देब। अहाँ हमर आइसँ घरके लक्ष्मीनिया छियै, हमर बेटी छियै अहाँ। चाची अहाँ सनके सास दुनियामे केओ नहि हेतै जे भूलल भटकलके अहाँ सम्हारि कऽ राखै छियै, अपना घरमे रखै छियै। अहाँके बेटा हमरा साथ गलतियो केलक तऽ अहाँ अपना घरमे हमरा राखि लेली। चाची अहाँके अरे माय अहाँके एहसान हम केना भूलब से कहू। दुल्हन धीरे धीरे